अभी आ गेल छी हम कामा बाजार। आइ के मार्केट में देखियौ, सबसे ज्यादा बिक्री कथी है। मीठा। सब तो मीठा लगे। केना मीठा हो भैया? 60 है, 65 है, 55 है। बुध के, बुध। सब तो मीठा। बुध के। बृहस्पति के की बुध के हो? केना मीठा चाचा? 60 रुपये। अभी तो हम चूड़ा। 145 लगे। चूड़ा, मुरही, तिल, उड़ीद, कुर्थी और सबके ज्यादा बिक्री है। पूरे लाइन में मीठे वाला सबके लाइन। आइ ज्यादा मार्केट मीठा वाला, खास करके मीठा के दाम 60, 55 के, 70 रुपये यानी किलो।